प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। आई तो श्यामलाल भैया नहीं छे, आई भौजी के मर गेले। आ भौजी जी आया, भौजी ए ना सुनू नहीं आए। आ भौजी के छै यौ, के मत छे आ गेलिए भौजी। त के छै हम नहीं चिन्हलू, नहीं पहचानलिए। हम आके दियर छी, हम परदेश में रहै छी। दियर भाई? हां। कहिया आइले परदेश से? आ कहिए त भर करे बे के लिए। हम हमरा त नहीं बुझाय छै दियर भैंसो त। अच्छा केने चार हुलियो बुलियो से नहीं पहचाने छियै? हम तो नहीं चिन्हलू अहाँ। हम तो नहीं अहाँ बात करब। पहले जे छै पहले से बहुते नीक लागे छियै अहाँ के। जे लाल साड़ी य बहुते अहाँ के ओने घुसा के राम न देम नहीं आबो न भीड़ ले त सटे लाबै छै। अच्छा हम दियर छी त अहाँ के नहीं भीड़ सकै छी। हम अहाँ के नहीं चिन्हलू, अहाँ के भाईजी याद नहीं य घर में। अच्छा कोनो बात नहीं छै भाईजी, त अहाँ के बढ़िया जकाँ जानै छै, अहाँ पहचानबे न करै छियै। ई कोन बात भेलै? भाईजी याद न तबे यार ओस बोलू। आ देखियो आ दियर आ भौजाई में नहीं लजाय छै, खुल के लोग बात करे छै। अरे बा घर में फिर कोई न छै। अच्छा नहीं छै त कोनो बात नहीं छै, त हम अहाँ के कोनो झपटै छी? झपटै त नहीं छै। आ देखतै जे की कहतै उ सब। देखतै जे की बात कहतै, देवर भौजाई बात करे छै त। अब की कहू, हम त नहीं चिन्है छै। ई कहै छै हम अहाँ के दियर है। आब आइयो आई त नहीं आयल, चल जाओ अहाँ। मौका का फायदा अहाँ के भाईजी अपना तो हम सब बात कह देब। अच्छा ठीक छै कोनो बात नहीं, कहबै अहाँ के भाई आयल छल। भौजी छै त पानि तानि दिअ न, देखै छै कंठो सुखि गेल, गलो बुझि गेल। चलू न बैसू न, पानि पिया दिअ न। चलू बैसू बरामदा पर, हम पानि लए के आबै छी। अच्छा बरामदा पर त आन कोई के बैठबै छै, हम त अहाँ के दियर छी, घर में बैसेबै न। हमरा त लगे छै खराब आदमी जकाँ। चलू अहाँ के भाईजी नहीं है घर में, कोई नहीं छै। चलू न कनी घर में बैसा दिअ। नहीं ओने हटू न, चलू न बैसू न, हम आबै छी पानि लए के। की नहीं अहाँ के घर में, जाउ न। इएह दुआरे तो हम आयल छी। जब से कम भैया नहीं छै त कम से कम भौजी से कम से कम भेंट तक हेतै। अहाँ त बुझबे नहीं करै छी हमर दिल के बात। ई त दिल कमावला छै, दिल में राखू कम से कम। चलू ओतऽ बैसू, ओतऽ भेंट घाट हेतै, ओतऽ हम पानि देब। अहाँ के हम रूम नहीं लए जायब। अहाँ के हम किछो नहीं करब। अहाँ चलू न कनी हमरा बैठा के कनी पंखा होइक देब, कनी पानि ठंडा ठंडा पी। हमरा जे करऽ पड़तै न, चलू ओतऽ दलान में हम कह दै छी, मगर रूम हम नहीं लए जायब। अहाँ के भाईजी नहीं य, नहीं त नहीं मानबै त हम हल्ला करबै आदमी के। अच्छा झूठे से अपनो घिनेबै हमरो घिनायब, ऐसे बढ़िया नीमन अछि जे कहबै से। आइ चलू त तऽ काल्हि बैसू। हेतै। चलू बैसू तऽ हम पानि लए कऽ आबै छी। अच्छा ठीक छै। देखियो आइ त टाका त फिरेना छियै, आइ नहि काल्हि त फसाइए कऽ रखबै। आइ श्यामलाल तऽ नहि आबै छै, आबऽ दियौ। आइ कोनो बहाना से तऽ कनि जोगाड़ बैठबऽ दियौ, ताबत आराम करै छी। अब की करबै, ओकरा तऽ बैसा देना छै, घरोमे कोइ नहि छै। कहलियै बैसू पानि नेने आबै छी, लए कऽ नेने जाइ छी। कोना छै यौ? अच्छा हैया लिअ पानि नेने एलहुँ। आरो सोच लोग दै छै लोटा गिलास में, अहाँ तऽ बाल्टीए में देलियै। देखियौ हमरा अब एकटा बात कहब, लोटा गिलासमे तऽ कम पानि उठै छै, ओहि दुआरे अहाँके बाल्टीनेमे हम पानि दए देलहुँ। हे भौजी हमर मन तऽ गद गद भए गेल। अहाँ हमरा खुशी भए गेली न? एते माया करै छियै तऽ कनि बैसू न। देखू दुआर पर जे दुश्मनो आबै छै न तऽ ओकरा बैसैए लए कहै छै, एक लोटा पानि दै छै। अहाँ तऽ हमरा भौजी कहि देलियै, वएह बड़का भए गेलै। बैसू। देखियौ भौजी में तऽ आधा हिस्सा होइ छै न। अहाँ की कहलियै? की कहलियै? नहीं बुझलियै? भौजी मैं जैसन होइ छै। अहाँ के ज्यादा निकलो रूम से, निकलू जल्दी। भौजी चुप चुप, ई दिल कमा कतबो एकरा कहै छै तैयो कहै छै चुप चुप। जाउ ने रूम से, जाउ न। मानते कोना के तऽ पटियाइए लेबै। आ भौजी हे काल्हि फेरो आयब, आ काल्हि बढ़िया जीप पाइक करि कऽ फेरो आयब। जाउ भैया ये रहत अब आब, नहीं तो नहीं आब से नहीं बुझलिए। एवरी देव तो बच गेलिए, आब की करबै ई बजर खसुआ चिन्है तिन्है छै ई चुगला हमरा घरमे चलि गेल छै झगड़ा लगबै छै हमरा बुझाइ छै तहिना घरमे कहबै तैयो गेलियै हमे नहि कहबै ओ फेर दोसर दिन एतै ऐसे नीक कहिए देबै दूटा गायरे बात सुनिए लेबै सहिए रहबै सएह नीक हेतै। मगर ई चुगलाके हम चिन्है नहि तिन्है छै चुगला केना के घर चलि एलै बजर खसुआ खा नहि छै हमरा घर चलि एलै हम झगड़ा लगबै। हे भगवान देखतै तऽ की कहतै।